कहै की छियौ? हाँ। हुनकर जे इष्ट देवता राम छलखिन, हाँ, से पहिले ई सब चीज बारलखिन। रामायणमे स्पष्ट लिखल अछि, मीन पीन पाथीर पुराने भरि भरि भार कहारन आने। जहन जनक जी हुनका जे छै से माछक भार पठबैत रहथिन तऽ ओ की ओकरा सुनिकऽ छोड़ि दै छलखिन आ नहि खाइत रहथिन तैं पठबैत रहथिन। हाँ, से तऽ बात छै मिथिला। ओ मिथिलामे छोड़ऽ नहि, जहन जंगल गेल रहै तऽ हिरणके शिकार किया करऽ गेला? बात तऽ बड़ा एकदम सटीक बात छै, तऽ तर्कक बात छै। ओकर मौस हुनका चाहियनि बगछल्ला सीताके, हिनका चाहियनि ओकर मौस। चलि गेला जकर एते दुर्भाग्य देखला। खैर ओ सब तऽ लोक कहै छै जे लीला छलैया, किछु छलैया, लेकिन भोजनके जे बात छै, पान माछ मखान की कहाँ तऽ बड्ड गुण छै माछ। माछमे जते गुण छै ओकर तऽ अन्ते नहि छै। सैकड़ों बीमारीके इलाज माछे खेलासँ होइ छै।